बेटी गे भीख मंगा के बेटी कथी कहै छी माय केना बजैत रहै छी माय अहाँ तू केना सुनै छी हम तहिना बजै छी की भेल आइ रे तोहर बाप माय के प्रति विचार नाम के चीज नहीं छ न हे की भेलै कथी भेलै छोटकी घर से आम के सीजन चढ़ते देरी चूड़ा आम आबि गेलै आ तोहर बाप के धोबिया कऽ के लऽ गेल छ जे ते किछो नहि पठा देलकै फक्का हमरा ले कोन बात केला बजै छी माय हमरा घर से कैला नहीं अभी संगे से अहाँ नहीं जानै छियै हम कहियो नहि एते देखने छी तोरा घर से संदेश ना अहाँ तऽ कहियो खैनी नहीं छी हमरा नैहरा के सनेस खा कऽ पचा कऽ इएह टा के देह फुला लेलियै सनेसे नहीं खैने छी गे कते भीख मंगनी के बेटी बड़ाई पद बड़ाई करने छै दूर इएह सुन वाला हमरा बजेलियै हाँ विचार तऽ अहाँके न हवे कैला देत सनेस फेरी फेरी करला एनी से एनी आ ओनी से ओनी करला सनेस दे बेसी बजबी तू हमरा से बेसी मुंह लगेबी अहाँ की फोकटिया बात सुनऽ के हमरा समय नहीं है बहुत काज है हमरा। नीक बात कहबो तऽ फोकटिया रियायत रहो भीख मंगनी के बेटी कहियो न जुड़तो तोरा बाप माय भए कऽ हठो वाली भीख मंगना के बेटी कइने रहतू हमर बाप भीख मंगै छी कहाँ अरे बा ई कनिया के कथी भऽ गेलै आय ई कनिया केना पिताल गेलै ये पिते गेलै तऽ छोटकी कनिया के नैहरा से आम चूड़ा सने सने ते दुआरे कहली तऽ देहमे आगि लागि गेलै ओकरा आम चूड़ा है हाँ हाँ बाप रे खाना बड़ नीक है आम चूड़ा तऽ हेबे करतै बड़ सामानो देले रहे बियाह में नहीं ओकरे बियाह के सब अरमान पूरा भेल हमरा सही बात सुन ने एकटा बात करै छी आय एकटा बात कहै छी कहू न तऽ आम चूड़ा पठा दियौ तऽ आम चूड़ा अरे नाती पोता खा लेत अपन सबके हाँ तऽ पठा दियौ ने हे अहाँ गृह मंत्री छी ने अहाँ जे करम से करू हम ओहिमे सहमतिए रहब तैयो तऽ पूछऽ तऽ पड़तै ने अहाँसँ हमरा हाँ ठीक छै अहाँके पेठाबैके है ने हाँ। तऽ अहाँ पेठा दियौ ठीक छै होतै कहेके कोन बात है एहिमे रह दो माय हाँ कनिया कहलियै कि हाँ। हमर घरसँ अथी आम चुरा आयल छै हाँ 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 अहूँ खा लेती आ बाबुओके खिया देती कनि होते हम कहै छियै बाप के सुन न आय। कनिया एहिठमा से आम चुरा एलै चल न कनि हम खा लेब खा चल, लेब हाँ चल आ चलू आए बड़ मीठ आम है कहै छी बम्बई के स्वाद बुझा रहल है आम में खाय कालमे नहि बाजू ने सड़कि जायब कते गुदगर आम छै यौ अपना तऽ कीन छै। के खती तेना में धूमच पकड़ि लेने दोसर के आनल केना चट्टी छी बुझा छी कहियो आँखि नहि देखनी बा तीने टा आम में मन भर गेल एकटा आम आरो खा लिअ ने ए नहीं खायब बाप रे बाप बस बड़ नीक छलैया आम मगर कुछो कहू एहन आम एकोटा खाइ छै तऽ मन तृप्त भऽ जाइ छै आहा आ सुनू ने हँ कहू ने ई आम तुरंत पठाउ बुझलियै हमहूँ सएह सोचै छी हँ कन्याके बोलाउ अच्छा बजबै छी छोटकी कनिया छोटकी कनिया हाँ माय इम्हर आबऽ तऽ कहलियै आम लेने आ तुम एकटा निकालि कऽ खा ला अखन बेसी आम नहि खइहे गर्मी बीमारीमे गर्मी भऽ जेतऽ मुँहमे घा ता निकलि जेतऽ आ बान्हैवला आम लऽ कऽ आबऽ तऽ जल्दीसँ होतै माय हँ आ हम देखै छी बीटवा के बुझलियै हँ हँ तुरन्त बान्हि के आ तुरन्त पठा दै छी बुझलियै ठीक छै जल्दी आबऽ कनिया काम निकाल ला अपना ला खा ला खा ला जल्दी से खा ला काम उसको बढ़ा के ले आ चूड़ा कतऽ छ चूड़ा तऽ हरमे ए ठीके छै एकेठाम राखि दै छियै बिल्टौआ रे बिल्टौआ बिलटौआ रे। हाँ बाबू। देखै छ भर दिन कतऽ तू रहै छै रे, खा लै छै आ पड़ रहै छै। ऊपर एसी लागल है ने, ताहिमे छलै गर्मी बहुत है। एसी लागल है, गर्मी लागल। अथी कहै छियौ, आम है, आम आ चिवड़ा लेके बहिन के यहाँ पुगाया, बुझलाई? ठीक है, होते। अभी आम के सीजन, भगना से आम चिवड़ा खतै, बुझलाई? अभी है ते गर्मी में। तब ये न जेबे तऽ 3-4 बज गेलै, अब कखन जेबे तू? आ ठीक है। आ जो जल्दी छानी, बुझले? ठीक है। हाँ, बनवा ले माई से लेके जाई। ठीक। कहाँ है माई? बौआ रे, या चूड़ा छौ, आम छौ, ल छौ, ई पहिने उठा ले माथा पर। जो। देओ। ई कतऽ? आ नीक जकाँ से लगिया सुन, भगिना भगिनी सब लग सनेस किन तऽ लऽ जैतौ। सब बात खसी बड़ू। दही न। कते दऽ देलियै चूड़ा गए? नहि छै, चूड़ा चूड़ा। ठीक है, होते। चो नीक जकाँ से चो। बेटी के खाक न नीक से भरि मन, अपनो खेलौ बेटियो खेलौ। रे भेलौ कि ना रे? गेट खोला ना हालिसन। कतेक लेट तू करिए जाहू के हूँ बहुत आदमी। हाँ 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 ठीक ठीक, यो उगा दिया ये आ भगना के 10-20 दैयो दिया ही। भगवा दो ना, भारो नहीं है तो 10-20 दऽ दिए। ना दैले छै तू। नहीं है दह। अरे भरखा तो तोरा देले छलियो बा। ढौआ दह पर। बाप रे ढौआ। कुछ ज्यादा दऽ दिह। जा। ढौआ। जेबी में धरो, जेबी में धरो ना, हमरा जेबी में। ले ले। 20 टका बेसी देलो ना। अब साहेब आओ। ठीक है, होते। दे दिया ही। हाँ। आओ अपन नाश्ता कर लिए। अब देखिए एकरा के खोलते। देखी जे घरे चल गेलै, हमरो टेंशन हट गेल। खाली साउस ससुर के सेवा में लागल रहबा कि हमरो बात सुनवाई नहीं। बैठ बैठ, एगो बात कहै छी। दिल ताकबे हो? हाँ आबे ले दीदी। ताक कहलियो हा? हाँ। नैहरा से जे आम चूड़ा सनेस अलो तऽ मन से खैला कि न? नहीं दीदी, हम एके गो खेलिए, मम्मी कहलकै गर्मी भऽ जेतै। आ सब आम आ चूड़ा कतऽ गेलै? मम्मी कहलकै हमरा कपड़ा आनि दै लए तऽ हम आनि देलियै, आ बहिन के कतना लऽ गेलै। ई वो अपना बेटी के घरे सठल की सनेस, बात बुझला? उ एहने करी कनिया, तही दुआरे हम फोन कऽ कऽ हाँ। अपना मतार के कहि देली, गे माय कैला तो ये सनेस पठेबे? सनेस पठबै छी नैहरा से ससुरा में कैला बेटी खाए जमाय खाए, तहिला ने ई बुढ़िया कैला बुढ़वा इतना जीव में सट देतो, अपने चाटि लेतो, दुनू अत्ते धऽ के खाइ छलो आ चट से बेटी के साँठि देतो। हम तो सनेस मंगेबा नैहरा से एकरा बेटी के ससुरा पठबला, ओकरा देह में सठा न है आँय जे अपने से किनका बेटी के सनेस करती कोनो चीज। ई नीक बात है? जाइ छियै हम मम्मी के कहैला। कहोगा जे कर भाई, हम तो वही दुआरे अपना नैहरा से सनेस ओ तऽ नहीं हमर माय मंगबै हमरा लए छी। पठेने रहै ने खाइ ला। हाँ से तो बुझो ना। तऽ जाइ छियै हम माय के कहबै। ई बुढ़िया सुनाबै छी। हाँ मीठी छुरी है से बुझला, ई मीठ मीठ बोली बोलैत रहै छै, तरे तरे कटैत रहै छै, से ई बुढ़िया मोटकी धमधुसरी। हम जाइ छियै माय के कहैला। खाइत रह सनेस पुतोह के घर से, लेतनी आ छोटकियो के नैहरा से, जेहन करनी तेहन भरनी। हेलो my, गोर लागै छियौ। हम कहलियो से आम जे तू पठेली तऽ हमरा खाइला आरो अपन दमाद के खाइला, ई घर परिवार के आदमी के खाइला पठेली न। ई बुढ़वा बुढ़िया भर पेट आम खा लेलकै आ हमरा एगो दऽ देलकै, कहलकै कि तोरा गर्मी निकलि जेतौ कनिया नहि खा बेसी, आ सब बहाइन के अपन बेटी घरे पठा देलकै। तऽ ताहिसँ कहै छियौ हमरा लए आम नहि पठैहे, आ आम ही नहि कुछो ने कुछो सनेस हमरा लए नहि पठैहे। कहलियो हमरो दियादनी घरेसँ नहि आबै छै, हमर दियादनी घरे कहि देना छै फोन करिके से आ सनेस नहि पठैहे। जते सनेस जे हमर दियादनियोके घरसँ पठबै रहै ने अपन बेटी लए पठा दै रहै। आइ दिनसँ हमहूँ कहि देलियै तोरो, तो कहियो सनेस नहि पठैहे, बुझली? ल ल हेतै हेतै ले। गेलियै सनेस दिअ, कखन अनतै नहि अनतै कि वही रहि जाय। घरके ताले बेताले, ताले बेताले। ताले बेताले। जा अहाँ या छी? ए चलि एली सनेस पहुँचा कऽ? हँ, हम अहाँके पूरा घरमे खोजै छलहुँ। हँ, कैला नहि दऽ के आयब? बाप बेटा मतारी सब निर्लज छिते छी, तऽ निर्लज के कोन टेंशन। एना कैला बोलै छी आँय? सनेस कतऽ से आनि के देलक से बात बुझलियै? कतऽसँ? मार्केटसँ खरीद कऽ लायल हेतै बाबू। ए अहाँके बाप तते दिल के बड़का है। ए तऽ छै नहि, आब उम्हरसँ जे एलियै तऽ हमर बहिन कहलकै जे काँच आम सेहो पठवा देबऽ ला अचार लए। हँ तऽ पठतै की, कीन कऽ नहि? तहन? हमरा नैहरा से अतै आ छोटकी के नैहरा से अतै तऽ हम नहि बुझली बात, फरिछा कहू तऽ। ओ आम चूड़ा जे पठेलक अहाँके बहिन के, ओ रहलियै छोटकी के नैहरा से आयल, एक आम छोटकी के दऽ देलकै, अपने अते धऽ के चटलक बुढ़बा बुढ़िया आ सब बान्हि छानि के बेटी के ससुरा पठा देलकै। नीक बात है? एना है नीक केलकै? बात? नहि, निमन बात। ओकरा दी के छलियै तऽ कीन बेसाही के दीती नहि। मान लू कोई सनेस पठबी धिया पुता के अपना खाय ला नहि, ओकरो बेटी के आशा छलै जे हमर माय पठेलक तऽ हम खैती। ई बात अहाँके नीक लागल? आश्चर्य लगे, एना करे कैला है ई दुनू? आ कैला करी से अहाँ पुछबै, अहाँके बाप मतारि है तऽ हमरा की कहै छी? ठीक है, हम जाइ छी, आइ पूछै छियै दूध के दूध आ पानिक पानि हम कऽ के अबै छी। करना जरूरियो है, नहीं तऽ ई बुढ़वा बुढ़िया अपन चालि छोड़ऽ वाली न है। हमहूँ तऽ देखिए की सब होइ छै। अहे बाबू, आइ गे माय। हाँ। ई जे आम हम तऽ एलियै बहिन ओतऽ, ई कतऽ से आयल छलियै? छोटकी कन्या के नैहरा से। तोरा सबके कनिको लाज नहि भेलौ जे कनिया के नैहरा से जे आम एलैया गए, ओ अपना बेटी ला पठेने रहे कि तू तोरा बेटी ला पठेने रहे? सौटा ढौआ रखियो। रे सब दिन से ना आयु सने सत जाइ छी, ओतऽ अबै से तोरा कथी होइ छौ से कहता। आ ई चक्कर में हमरा सासुर से कोनो सेंस नहीं अबै छ। कनफुक्का गुरु लगलै हँ। हाँ तऽ कथी के कनफुक्का गुरु गलत चीज लगा देलकै या से सहिए बात तऽ कहलियै ये। बड़ जे अवसर पड़तर दै छी, हम फोन कऽ के मना कयने छी अपना नैहरा में जाइए सनेस नहीं पठैये अहाँके बेटी के खाय ला, हमरा सबके मुँह में टेप सटल है। हमहूँ अपन नैहरा से कहि देलियै से कोनो सनेस नहि पठबै ला। तऽ दुनू गोटा के मुँह में ताला लगा लिहे। कथी ताला लगा? कैला ताला लगबै? चलि जेबै नैहरा, बाप माता से किना कऽ मन के खा लेबै दुनू पर हाँ। दियादनी आ चलि जेबै। भरि मन खा के एबै। राम नैहरे से। कनिया चुप हो। ई कोनो उपाय नहीं भेल बुझलही जे ओ नैहरा जाके खा लेतै आ तू ओकरा कहै छी ताला लगा ली है। अपन बेटी के जहिना ओकर माय बाप दै छै तहिना तहूँ देनाइ सीख। ककरो नैहरा के सनेस ककरो पठा देबी तू? गलती के लिए माय स्वीकार करऽ पड़तो आ बाबू तोरा सेहो स्वीकार करऽ पड़तो। देखलो आ नहि स्वीकार करतै तऽ घर घर नहि रहतै। हमहूँ सब सास ससुर के अपन बाप माता नहि मानबै तब की होतै? सब जिद एकर रहै छै, हम कहैत रहै छी तऽ बाते नहि बुझै छी बुढ़िया। रे अहाँके कहले छली कि नहि? तऽ अहाँ कहै छी नहि कि नहि, इहे सनेस बैठा दै छी। अच्छा छोड़, जकर जे गलती छै स्वीकार करो, भऽ गेलै। हँ रे बौआ, गलती तऽ हमरासँ भेलौ हँ, आइ दिनके बाद एहन गलती नहि हेतौ। जाओ 5 किलो आम आनि दियौ कनिया सबके। हाँ, अहाँ स्वार्थी बनब तऽ हमरो दुनू दियादनी के स्वार्थी बनऽ पड़तै माय। नहि बनब, आब नहि बनब, गलती होइ छै कि नहि सबसँ। अच्छा भऽ गेलै। हम आन दै छी कनिया, तू टेंशन न ला, एही बेरा में चलत, तू टेंशन करा लै छा। चल ठीक है, बस हम जाइ छी, काम है।